बोला के नाम सबके मंगाबू यहाँ बुझलियै। हाँ। अहाँ जल्दी जाउ, झिरन बना के बना के लाबै ने। ओकरा मूड़ी काटि लेतै, छील छालि लेतै, हैं? तू बना दिहे। आ भाले से ओकरा कहबै पीस बनाबै ले, हमरा दिअ आ बस ओ निमन से मांस भात बनेबै खैबै आ खैबै आ तकर बाद आइ पूजो छी, पूजामे जेबै की। हाँ, बहन चोद पंडित के मूर्खा ठीके बना देलियै पूरा। हाँ बालेश्वर भैया, की भेलै? कहलियौ की हाँ जे फेकन जे पंडित छै, हाँ, ओकरा देखै छियै की? आबै छै। आबै छै। पाठा छै हो। ये रे, ओकरा देखै छियै रोज बकरी आ खस्सी आ की कहै छै बाछी आर मानै छै लोक। की करबो? ओ कोनो आबै जोगाड़ छै लगबे वएह। ने। एहि में देखै नहि एगो छोड़ो। काम करबही? हाँ। हमरा मोन होइ छै की की जे आइ जे छै ने, आइ अगर बकरी लए के एतै तऽ कहबै कुत्ता कतऽसँ लए के आबै छै? ठकै छै अपना। ओकरा, हँ, ओकरा कुत्ता कुत्ता जे कहबै ने, चारि पाँच आदमी जे कहि देबै तऽ ओ भए सकै छै ओकरा छोड़ि देलकै तऽ अपना आरके लए कऽ फिरा रहि जेबै आ काल्हि खुना अरे सुनो ने, चौरा वाली, चौरा वाली भौजी के लास्ट में से कहबै कि ई बात में उलझे तऽ हाँ, आ उ जखन छोड़तै ने तखन सोंठिया लए के भागि जेतै। हाँ। सोंठिया तऽ छेबे ने केलै खच्चर साला, सोंठिए के दए देबै। कड़ा से मांस भात खैबै की? बनेबै ने? हाँ। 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 अच्छा, ठीक है। चलो, भैया के नहि ने देबै? ओकरो देबै खाइ लए तनी। ए, भैया के अहाँके हमे मूड़ी खायब। नजदीक आयल, जल्दी चलो, नजदीक आयल, जल्दी। चलो चलो चलो, आबै छी, चलो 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 चलो। ए सुनो ने, सब कोई जे छै ने खड़ा पाँची के लाइन में लागि हाँ, लाइन लागि जाओ। हमे जाइ छियै ओकरा लुंगा। हाँ, जा। आ तू बीच में रहिया, तू हटो। ना ना ना, झूला नहीं, झूला नहीं भेजो। ए, झूला नहीं, पहले भेजो। पहले झूले ने। हाँ। तोही जो पहले। हमही जेबै। हाँ हाँ, तू कहि देबही ने पहिले कह कुत्ता कतऽ से लए के आबै छौ। तब ओकरा शक ज्यादा हो जाइ छै ने तोहर बात पर। तू जो कहि देबही, तोरा गप पर शौक भए जेतै। जल्दी जो। ठीक छै, हम जाइ छी। जो, निकल निकल निकल। खनियो खेबही रे? नहीं खेबै। जो जो। चल चल चल। बाप रे बाप, जकरा पर हम जाल फेंक देबै ओहो नहि अयतै। जजमानके कतेक दिनसँ कहै रहियै एगो पट्ठा हमरा दियौ कतहुसँ। हँ, बाप रे बाप, नहि गुदाने रहै। हँ, हमहूँ तहिने छियै ने, हमे छोड़ैवला छियै? हमहूँ कहि देलियै से हमरा पट्ठा नहि देबै तऽ अहाँके तऽ भैंसे मरि जायत। वाह, जाइ छियै, आइ तऽ सुतरलै, बेच देबै तऽ कुछ पैसो भए जेतै। ओ पंडित जी। अच्छा अच्छा, हाँ, बोलो। राम राम राम। आ, तू खुश रहो, हंसी खुशी खुश रहो। कन्ने हाथ मारलियै पंडित जी यौ? हाथ नहीं मारलिए बाबू हो। हे यार, हे अपना पठा जरिए बेचो ले। बकरी छियै? अरे बाप रे बाप, ई की चाहो? जजमान से हम मांग लिए बहुत दिन से प्रार्थना करके तब एगो पठा भाग देलक। जजमान कुत्ता के बच्चा छियै, अहाँके बकरी समझ के दए देलक अहाँके। पंडित जी, अहाँ लोक के ठकै छी, अहें के आइ ठकि लेलक। जे अरे देखी बाप कुत्ता रे के बच्चा बाप, छियै, हम बकरी देखै छी। छियै, देखो ते आ कहै छौ केना से कुत्ता जाओ के जाओ बच्चा। देखियौ दोसरा से, जा जा जा। ना, कुत्ता के हम बच्चा जाइ छियै, बेच देबै, बकरी छियै। बाप रे बाप, ऐसे तऽ टोके भोरे भोर सितारा। कुत्ता के कोइ रे लतो। वाह। पंडित जी यौ, कहाँ जाइ छियै? हाँ, हे हो, बाप रे बाप, हे देखो तऽ ई छियै ने बकरी। ई बकरी छियै? ए, नहि कुत्ता के छियै। बच्चा के देलक या? कुत्ता के बच्चा? तब की छियै? नहि देखै ए छियै? बात तोहो वएह बात बोले चाहो। कुत्ता के बच्चा अहाँके दए देलक कोइ की? आ, ओहो वएह बात बोलले, तोहो वएह बात बोले छी, तऽ बकरी छियै ने। ये कुत्ता के बच्चा दए के यहाँ फेंक लेलक। आ, देख लो केना बोले ना। हमे जाइ छी तोहर बात। देखियौ, आगे देखा देबै ने, कुत्ता के बच्चे छियै। ठीक छै, हम जाइ छियै गाम पर ककरो ए पूछिए। छोड़ छोड़ दियौ, छोड़ दियौ, कुत्ता के बच्चा कहाँ लए जेबै? नहि, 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 कते छै कुत्ता के बच्चा? गाम के लोग से पूछ लेबै से। बाप रे बा, ई सब की बोले है? ई सब कुछ से कुछ बोलैत रहै है। दू दू के टोपि देलक ई बकरियो के दए कहै छै से केहन हैं कुत्ता के बच्चा छियै। बाप रे बा, जाइ छियै हम बेचै लए जाइ रहियै बकरी के, ई सब तऽ कुछ। पंडित जी। हाँ, खुश रह, खुश रह। कहलियै की जे हमरो कनिटा अथी करबेने रहै, प्रसादी आहो। आर चढ़ेने रहै। अच्छा, तऽ हे हो, हम आबै रहियै ई लए कऽ बेचै लए, दू गो ए भए गेलै। देखो, ई कुत्ता के बच्चा कतऽ ने जाइ छियै यौ? ए देखो, तो वही बात बोलै छौ। ई ठीके तऽ कहै छी, कुत्ता के गेंद में डोर लगेने छियै अहाँ। ई तऽ बकरी छियै हौ। ए, कुत्ता छियै यौ। अहें लागै छै हमारा आँखे कमजोर तऽ नहि भए गेल? ए, कुत्ते छियै। हँ यौ, कुत्ता। अहाँ कुत्तो लए जाइ छी यौ? बाप रे बा, हमे तऽ कहलियै ई ई गो कुत्ता के बच्चा छियै, एकरा छोड़ू रे भाई। की करियै एकरा हम? थू, राम राम राम। देखो कुत्तो तऽ पकड़ने केना जाइ छै बोलै पंडित छै जी। सब तऽ। आब हम की करियै? सब तऽ कहै छै कुत्ते छियै। ए बस, जजमान तऽ हमरा ठकिए लेलक कि कुत्ताके बच्चा देलक। हम तऽ कहलियै ई बकरी छियै, जाइ छियै बेचै लए, तऽ गामके लोग सब बोलै छै कुत्ताके बच्चा छियै। प्रणाम पंडित जी। आ, खुश रह, खुश रह। ई भोरे भोर कुत्ता के बच्चा कतऽ लागि जा रहल छै? आब देखो, तूहो वएह बात बोलै छौ। ई कुत्ताके बच्चा छियै? ई तऽ बकरी कुत्ते के बच्चा छियै। आँय? कुत्ता नहि छियै हौ। के देलक रही कुत्ता के बच्चा? हमे तऽ बड़ी प्रार्थना से जजमान से कहलिए एगो पट्ठा हमरा दे, कुत्ता के बच्चा उ हमरा दे देलकै। अहाँके तऽ लोग पंडित जी कहैया, लेकिन एहन पंडित जी भरोसा करतै कुत्ता के बच्चा लेने जाइ छै, हैं? है केहन बात बोले छो। अहाँके लागैया पंडित जी बकरी के बच्चा छियै? आ, नहि छियै, देखो तऽ ई की छियै। ई तऽ कुत्ता के बच्चा छियै अहाँके। आ, कुत्ता के बच्चा छियै ई? हँ, हम जजमान के कते प्रार्थना करलियै तब एगो पट्ठा देलकै, आ तोरा आर के बोले छै ई कुत्ता के बच्चा छियै। हमरा तऽ कुत्ता के बच्चा छियै ई। देखो। के अहाँके बुड़बक बना देलक यऽ? नहि, हमरा हमे नहि हमरा मानबा। अरे बाप रे, तोरा आर के की बोले छै ई नहि छै पट्ठा? विश्वास। रुको, हम हाक दै छियै गोरिन के। भौजी ए, हाँ ये ए देखो, ई पंडित जी कुत्ता के बच्चा के पकड़ने जाइ छै कते ने। हाय गए बाबू साहब। देखो तऽ कनिया, ई ई पट्ठा दए कहै छै सबटा जे कुत्ता के ए बच्चा देह में छै। सब ओने रख। ठीके तऽ कहैया, कुत्ते के बच्चा के रास लगेने छियै हाथ वाला ने जा रहल छियै अहाँ। कुत्ता के बच्चा छै। तऽ तब की छियै? बाप रे, हैं? तऽ हमरा आँखि नहि छै जे ई कुत्ता के बच्चा छै, आँय? तू तोरा टीना आर के के एना चश्मा लगाल करिए टीना के। तोरा आर केना बोले छौ? ठीके कहै छी, कुत्ते के बच्चा। बुढ़ारी में आँखि पूरा तगड़ा छै, तैयो तोरा आर के ई बात बोले छौ हमरा? तोरा आर के देखो तऽ केना बोले छौ, आँय? रे नुनू सुन तऽ। हाँ। ई लाठी भेलै ने लाठी? हाँ, ई लाठी एकरा भेलै। एकरा लाठी ने कहबै? हाँ। आ ई की भेलै? गमछी नहि भेलै? गमछी तऽ गमछिए ने ई कहबै। गमछी नहि छियै, ओढ़नी छियै, ओढ़नी। अरे बाप रे बाप, हमर आँखि पूरा खराब भए गेलैया से हमे नहि चिन्है छियै। आँखि तोरा तऽ आरके खराब भइए गेलैया। अहीं ई पट्ठा दए कहै छौ बकरी के, हैं? तोरा आरके कहै छौ ई बकरी के बच्चा के से कुत्ता के बच्चा छियै कहता। ई तऽ कुत्ता के बच्चा अहाँके छेबे विश्वास केलै। रहै तरखो ने, हम कहै छी कुत्ता के बच्चा छियै। हे राम, हमर आँखि खराब भए गेलै। तोरा आरके जे तब ठकै अहाँ छौ जे सब दिना लेने चहरि के रहलियै ठकै छौ। हैं, ई लाठी के लाठी कहलियै हाँ। आ ई गमछी ओढ़नी छियै, तकर अहाँ गमछी बनबै छियै। तऽ माने बतबियौ। पूरा हमर आँखि खराब आ भए अच्छा। कुत्ता के बच्चा छियै छी अरे राम, एकरा बाप। फेंक दियौ। ए, आ, सब वएह जो भाग बेटी जो ई हमरा हाथ आबि गेल ये। ओने फेंक दो, फेंक दो। सीताराम। फेंक दो। जल्दी जल्दी जल्दी, एहन सुनिए रे। देखिए लेलक, जाइ छियै हम। बाप रे बाप, की ई सब कहि देलक। हाँ, जाओ जाओ जाओ। हम अहाँ जाइ केना ठोक लेलक? बुढ़बा केहन बुढ़बा छै गए बाबू करै छै केना। बाप रे बाप, बुढ़बा के तऽ भेजा देलियै। कते बढ़िया से बुढ़बा के ठेक लेलियै संठी। आब चल, आब चलो, सब दोस्त यार के बोला के ना तऽ मंगाबू यहाँ, बुझलियै? अहाँ जल्दी जाउ, झिलम बला के बोला के आबै ले। ओकरा मूड़ी काटि लेतै, छील छालि लेतै, हैं? तू बना दियौ। आ भालेश्वरो के कहबै पीस बनाबै ले आ हमरा दिअ, आ बस उ निमन से मांस भात बनेबै आ खैबै, आ तकर बाद आइ पूजो छियै, पूजामे जेबै की। हाँ, बहन चोद पंडित के मूर्खा ठीके छै। बना देलियै पूरा।